कतऽ छियै ललमुनिया? हाँ, अहाँ तैयारी होइ छी, भऽ ये गेल। हमर डार्लिंग, तैयार नहि भेलहुँ? भऽ गेलहुँ। बाप रे बाप, केहन लगै छियै? ए भाई, चश्मा कतऽसँ लेलियै? चश्मा लेलियै ने फुलचनमा दोकानमे, काल्हि जे आबै छलियौ। जखन हम नौकरी पर से आबै छलियै तखनी हम लेलियै फुलचनमा दोकानमे। बाप रे बाप, कनि हमरा पहिले भरि देखऽ दिअ। जाउ, लेट भऽ रहल छै, ऑफिसके सर गोसा लगथिन ने। होइया कि जे हम काल्हि बियाह कऽ के एलहुँ। अखन की देखै छियै, ई सब पैसाके कमाल छै। जँ जँ दरमाहा मिलैत जेतै लेकिन एहि तौ बेर जे छै से एहि बेर जे बदलि दरमाहा भेटत ने, तऽ ई साड़ी सब बदलि लेब। ठीक छै। स्टैंडर्ड साड़ी। जाहिमे अहाँ खुश रहबै, खुश रहबै। चलू। चलू। चलू चलू, पहुँचा लऽ बैग लाउ ने, बैग लाउ। बैग, बैग तऽ लाउ ने, हम लऽ लै छी। लऽ लै छी, अहाँ एते कते कष्ट करबै? चलू चलू चलू। कते नीक हमरा अहाँ जाइ छी रुपैआ जे भेटतै ने। की हो बुढ़वा भैया, कहाँ भौजी के लऽ के चलि देल ह? ए आँय? देखने नहि छी कहियो? हैं? हैं? हमरा तऽ हँसियो लागे देख के कि बुढ़वा भऽ के बुढ़िया के नौकरी करावे ला लऽ जाइ छै ने। रे, कथी खराबी छै? हैं? पढ़ल लिखल जे रहै छै ने, हँ, ओ बूढ़ो भऽ जाइ छै ने तऽ ओकर पढ़ाइ लिखाइके कदर होइ छै। आ तू की करै छै सार, की करै छै? बुढ़ारी में जाए भौजी नौकरी करे ले। अइयो छौड़ा मर्दावा से तऽ नहि ने फंसल है? रे हे, एके घर में चावल मुँहे तोड़ि देबो हम। एते फैशन सजा के जाइ है तऽ कोनो ऐसन छौड़ा मर्दावा से हाँ थोड़े तऽ फंसा- जकरा औकात छै ने, जकरा जी। हैं? जल्दी चलिए ना, लेट चलते हो है रहा ना। है ना। हाँ, जकरा जे छै ने औकात छै ने, हाँ, से आगू बढ़ै छै, आ जे अहिना दोसर के देख कऽ हंसै छै ने, सब दिन अहिना रहै चलिए छै, ना। ढल है के ढल है। गजब के रोग धर लिया ऐसा बैठाओ, लाज नहीं होता है, रह हैं? जाए। हमरा कोइ केना लाज करै होत? के साले। कोना हम अपन बहू के कमाई खाइ छी जे हमरा लाज होत? लाज तऽ तोरा होय के चाही, बुढ़वा बुढ़िया कहीं के। मिले हेतै की? बाप रे बाप कथी रे की बाप। की भेलै? की मतलब एते की भूल जाइ छियै अहाँ कथी जकर भूलि जवाब गेलियै नहि है? हम की भूलि गेलियै, कहथिन तब ने। केना बोलै टाका छथिन? टाका काम पैसा करै लए जाइ छलियै तऽ टाका। काम करै जाइ टाका, छलियै? तऽ रोज रोज की कहै छै, खोजथिन तऽ पैसा दऽ देबन। अभी जन गेल छै गाछ अहाँ काटै लए, हम ओना ओतऽ देब- जाइ छलियै, ई हमरा की कहै छै, रस्ते मे टोकि देलखिन। अहाँ से ओना कहत दहो पहिले। वाला नहि छियै। रोज जब तक टोकबै नहि अहाँके अच्छा। तब तक अहाँके अकिल खुलते ने ककर करतै। गाम में पचा लेलियै हैं? अहाँ जे हमर अकिल नहि खुलै छै? हमरा अकिल रस्ता पेरा चलत में टोकै कए छथिन, महीना खोलै भेलै पाइके? छथिन। से पहिले आँय? जोड़ू अहाँ। कथी कए महीना भेलै? हैं? तऽ कए महीना भेलै तऽ सूद मुड़ जोड़ कऽ लेथिन आ की तऽ नहि हेतै जे ई सूद लऽ हमरा लेथिन आ सूद हम- मूड़ से मतलब अथी नहि यऽ, मूड़ लऽ हमरा लेब से तऽ नहि पैसा दऽ करथिन, दिअ, से कहत बुझि गेलियै? पहिले। आँय? पैसा हमरा चाही। पैसा अभी हमरा पास नहि छै, बुझलखिन? चमड़ा खींच लेथिन, रोज रोज टोकथिन, तैयो नहि हेतन। पैसा हेतै एक महीना मे तऽ लऽ कऽ देबन। काल्हि कहलियन, परसू अरे हर टाका के महीना- तखन महीना- कहलियन, सुन, अभी अहाँ हमरा बजबै- पास नहि यऽ। हर महीना अहाँ टाइम लै छियै, एहि महीना, एहि महीना, एहि महीना, अहाँके महीना खतम नहि होइ है, ताहि लऽ कऽ हम कहलियै जाइ छी अहाँ घरे पर। तऽ मजबूरी मे ककर ने के समाज मे रखै छै, से पहिले कहू। आँय? ई नहि लोक के फेर राखै मजबूरी के छथिन। बस मजबूरी हँ, तऽ अहाँके मजबूरी कथी? भरि जिंदगी मजबूरी आँय? भरि भरि जिंदगी मजबूरी मजबूरी रखबै नहि लोक अहाँके के अपने आगे पानि नहि मिलत, जते जोर से बाजै छथिन, बाजू आँय? नहि तऽ जते जोर से बाजै भरि छथिन। जिंदगी मजबूरी भरि रहतनि, हिनका हम जिंदगी छोड़ि करै दियै है, पैसा। जिंदगी जिंदगी आँय? करै छथि। छोड़ि दियै ने सब पैसा चीज। हिनका। अरे पैसा छोड़ि दो। दियौन। हम कहाँ कहै छी कोनो बेईमानी कऽ लेलियै जे कोनो बेईमानी कऽ लेबै? हमसब बेईमान नहि अहाँ छियै, बेईमानिये गरीब केने से छियै कि नहि केने छियै? आँय? टाइम दै छियै, टाइम पर पानि दै टाइम छियै। छियै, तऽ हम टाइम दै टोकलियन। छियै। टोकलिहन, टोकलिहन। रोज रोज टोकबै तऽ पाइ लऽ कऽ दऽ देब, रोज रोज टोकबै तऽ नहि दऽ पाइ है, तऽ लऽ हानि कऽ। होइया तऽ पाइ दऽ ने दिअ तऽ, अथी शर्म होइया हानि तऽ। होइया, हानि होइया अहाँके, शर्म केना होइया बोलै तऽ छी? दऽ ने दिअ। आँय, हानि होइया अहाँके तऽ नहि बोलू। नहि, बुझलियै? नहि टोकू नहि हमरा। कहीं टोकिए। लाज ए, बची, कहाँ लै के बेर में नहि सब हमरे रहै से कोई नहीं कहै जाना, छै। दै बेर में सब जाना आँय, मोहल्ला। दै बेर में शर्म सब होबे जाना नहि करे कोनो कतर में। शर्म कहाँ के नहि होइया? शर्म होइत तऽ- बजै छी, लोक के सुनबै छियै, से कहू पहिले। सजि धजि के चलै हमरा छी सजि टोला धजि के मोहल्ला। अहाँ हैं? घर के अपना पर अहाँ अपना बाप के पर। औकात पाइ दऽ नहि दियौ। है, पुतोह के औकात नहि है। पाइ दऽ दियौ, पाइ दऽ दियौ। नहि, नहि नहि, पाइ पाइ दऽ की दियौ। करब? नहि देब, की नहि देब, करब? नहि नहि देब। देब। सीधा पाइ उंगली के नहि छै, निकालि, डेढ़ उंगली सौ नीचा करू निकालि नहि तऽ उंगली तोड़ 10 देब। आदमी के से बैठाब हम। बैसा लिअ ने, सबके बुझलियै? थपड़ी से चानि तोड़ि अच्छा, देबै। से तऽ तुरंत हम से सीधा कऽ बुझि देब। लियौ पहिले। पाइ लऽ कऽ एतेक के लेलियै से देबे नहि केलियै, हिनका पाइ लऽ कऽ दऽ दै छियनि। कहलकै जे ये भौजी। की बौआ, कहू ने। कहाँ चलि देलियै मेकअप सेकअप कऽ? जाइ छी कनि दुकान पर। दोकान पर जाइ छियै? भैया कहली पाइ पठेलखिन है ने, हाँ। राशन वाला के दिअ पड़तै। कहली हाँ। जे घंटी भैया जे है, भौजी के नौकरी पर लऽ जाइ है, जे ई सब ठीक करै है, आँय? नौकरी पर लऽ जाइ छै? हाँ, देखै छियै आँखिमे चश्मा लगा ले है, बैग टांगि लै है आ बस चलि देलक लऽ के अपने से बुढ़वा पहुँचाबे लए कतऽ जाइ है। नौकरी करऽ जाइ छै? कोनो कंपनी में काज करे है कि कोनो बैंक में, कतऽ पता नहि काज करे है से नहि जानि। ओ आँय? जा बतैयौ दिअ, तऽ। बुढ़बा भऽ गेलै। अब थौआ थौआ होय के उम्र भऽ गेलै तऽ आब कमाइ खटाइ नहि होइत होतै तऽ सोचैत हेतै फिर भी कमा लेकिन कऽ मौगी घर भऽ के जाइ है काज करे ले आ कहीं कुछ भऽ जाए ऊँचे नीच कऽ ले, नहि बुझै छै दिन सबमे खराब है अभी बौआ, के। ऊँच नीच मनसा नहि करै छै, मौगी एकटा करै छै। फिर भी मनसा करे तऽ लौट के घर में चलि आबे ना। उ बात एहन नहि नहि होय छै। कि बुढ़वा के कहियो छोड़ि के चलि जाए, बुढ़िया उड़ेर पहिने जाए। वाला बात नहि छै। देखियौ, गलत करऽ वाला घरो में कऽ लै छै आ गलत नहि करऽ वाला सात हम से बौआ के चलि आयत मौगी आ गलत नहि करत। अपन अपन सोच होइ छै, विचार हुआ के फिर भी चाही। जेना देखियौ अहाँ सब छियै ना, घर वाला कमाए अहाँ के बैठ के खाइ छियै ना, आँय? देखियौ, आ कि अहाँ जेबै नौकरी करे ना, तऽ ना, लोक सब अहाँके की भैया हमरा कमा के नहि देतै तऽ ओकरो बाहर से झाड़ि देबै, हमहूँ कमाए ला निकल जेबै। अपना पेट पर लात नहि मारब। अहाँ तऽ ओकरे पैछ लड़ै छी। पछ आँय? नहि लड़ै छी, एकटा औरत के जे मजबूरी होइ छै से कहि रहल हाँ, छी। हाँ, जाउ। ओकरो के कोइ चीज के कमी भेल होतै बौआ, तभिए ओ डेंग बढ़लकै या। अहूँ के नीक लगै है। देखै छी हमर कनियो हमरा जिद करै है, जहिया से देखलकै हन बुढ़िया भौजी के। हम तऽ कहै छी पढ़ल लिखल यऽ ने तऽ लगा दियौ कोनो चीज में, कम से कम कहै छी खाली दिमाग शैतान के होइ छै। औरत के दिमाग अगर खाली रहत तऽ ओ पागल जकाँ करैत रहै छै, ओकरा मन में गलत गलत चीज हम अबैत नहि रहै कह छै। सकै छी कतबो पढ़ल लिखल, हमर तऽ मैट्रिक के नहि हमर कनिया, हाँ। थर्ड डिवीजन मैट्रिक पास केने, लेकिन हम कनिया के नौकरी उकरी पर नहि लऽ जेबै। तऽ हम ई अपने अहाँके कमा के अपन सोच भेल, हम तऽ नीक मानै हाँ, मौगी के छियै कमाइ जे नहि ललमुनिया दीदी नौकरी करऽ लगलखिन, हमरा नहि कहलखिन। ओहि दिन भेंट भेलखिन तऽ बहुत आदमीके खोम लगैत रहै छै। लोक जरैया हमरा। हमरा हे मिल गेलै काका हो हो। मतलब ई जे तू कर छ बड़ नीक करे छ तू। हमरा घर में झगड़ा लगा के बढ़िया तोरा सुकून मिलत होता। कथी के लियो तोरा घर में रे? कथी हम कोन आगि झाड़ि देलियो, कोन झगड़ा आगो लगा से देलियो? बहुत बड़का बात कह देलक हन। हँ सुनलियै हन का कि आइ काल्हि नौकरी करे है, ऑफिस जा है ऑफिस, आ यह घर वाली हमर घर में तांडव केने है, नटंकी कऽ देने, हमहूँ करब। हाँ रे बौआ, एकटा बात कहियौ, लोग अपना धिया पुता के किया पढ़बै छै? पढ़बै छै जे ई शिक्षा जे छै ने, हाँ, तऽ ओ आइ सुना, हाँ, बोला बोला बोला, हम बुझै छियै आइ तू या समझेबा। काल्हि ओ काज दै छै, बेकार नहि जाइ हाँ छै। तऽ हैया लड़का के हाँ। काज दे लड़का। हम हाँ। छी जेना पढ़ल लिखल छियै, हाँ। हम नौकरी करबै तऽ चलतै, लेकिन औरत नौकरी नहि करतै, बुझला कि नहि? बीए कऽ गेल छी ने? हाँ बीए केने छियै। केने छी ने? हाँ। आ घंटा नहि कतौ नौकरी भेलौ है? अभी नहि भेलै, आब प्रयास में लगल छियै, कंपटीशन के एग्जाम दऽ रहल लगले रह, लगले रह, लगले रह। हे देखी, हम बूढ़ छियै हाँ। आ हमरा से कनि 10 साल के छोट हमर कनिया छै, एखनो स्मार्ट बुझाइ छै। हाँ, हाँ, हाँ। ओहि जमाना के बीए केने छै, पढ़ल छलै तखने नौकरी भेलै। पता मौगी चलतै, सब अकेले रहबह ए, तब पता चलतै। मौगी सब नौकरी करतै आ तोरा जे तोरा जकाँ जकाँ हाँ, हाँ। निठाला मर्दबा सब जे छै अहिना कमेंट करतै रे। मौगी यदि कहै छौ हाँ। तऽ नौकरी लगा दही। हम पैसा हम तोरा उपार्जन जकाँ हेतौ। सठिया नहि गेल छियै आ लगाइए देबै नौकरी। हाँ। कोनो छौड़ा मर्दबा जरे हाँ। भागि गेलै तब की करबै? भागि जेतौ। हाँ हो, देखिए तोरो एहने ने कहीं हो जाए। देखिए हंस, अभी अभी हंस, आ बाद में हम हंस। इएह होइ छै, जकर अपन कैरेक्टर खराब रहै छै ने, ओ घरो वाली के कैरेक्टर खराबे मतलब बुझै तोरा छै। मन हमर कैरेक्टर हाँ। खराब है नहीं? नहि आँय? तऽ शक किया करै छी? शक केना आँय? करबो? औरत होके जे जेते आ छौड़ा मर्दा केना रे, देखते बता। पढ़ि लिख कऽ बकरी चरैया, बकरी। हाँ। बकरी आ हमर चरबै। कनिया नौकरी करबै ए, हम, सुन। तोरा जकाँ नहि। हमर अपने कनिया जे टहलब आ नौकरी बौह करै कमाएब। छै, हाँ, एते एते तोरा टेंशन लैके नहि, ओकरा टेंशन लैके लेल हम छियै। हाँ हाँ, जब हाँ। टेंशन बढ़तौ ने तब हमर याद करबह। याद करबह। नौकरी करै लए कुछ नहि फुराइया। की दीदी, की हाल खबर? दू हाल खबर की रहत कनिया, हमरा तऽ मर्दवा जान पर के धऽ देने है। की भेलै बुझलियै छै? की होतै? देखियौ, आइ तक देखलियै हन जे अपना सबके एहिठिन जाइ है मौगी नौकरी करै लए, ई घंटी बुढ़वा कथी बहुके करा देलकै हन आ एकरा देखौसँ आब सब मर्दाबा कहै छै हमहूँ करब, तहूँ कर गऽ। हमरो घरवला कहैया जे जो तू आब नौकरी कर गऽ आ हम बैठ कऽ खेबौ। हमरा सबके नैहरामे आइ तक ई सब किछु नहि भेलै, बुझलियै? दीदी। आ ई हमरा कहैया जे नौकरी कर लए, नौकरी कहबै उमरमे जाउ नौकरी करै लए। सुनत ने, नौकरी करना कोनो गलत बात नहि छै, मर्द औरत सब कमा सकै छै। गलत ई बात भैया बजै छथिन कि तऽ हम बैस के खबौ आ तू कमाई है। ओहिमे ई कहितथिन कि हमहूँ 2 पैसा उपार्जन कऽ के आनबौ आ तोहो नौकरी कर, पढ़ल लिखल छै तऽ की पढ़ाई लिखाई। देखियौ, जकरा नहि रहै छै मर्दबा, हमरा सबके नैहरामे ई सब कुल खानदानमे नहि कहियो भेल है, उ न जाइ है काम कर ला, उ हम लाचार बुझै ये, से छी। पहिले कहू। उ हम बुझै आ छी। जखन उ अपने छथिन काम करे वाला लोक, से नौकरी छोड़ि देलखिन आ कहै छथिन हम बैस कऽ खेबौ आ तू जो कमो। ई गलत बात कहू छै। पहिले ई हिनका तू कि अहाँ 2 रुपया कमा के आनू, लेकिन आनू, अहूँ बिजी रहू, हमहूँ घर दुआरके काज कऽ के तऽ ऑफिसमे जायब, चाहे कतहु काज भेटत तऽ काज करऽ जायब आ दुनू आदमी मिलजुल के जिंदगी बितायब। एना होइ छै कि अहाँ हिन कमैथिन आ भैया बैठ के खतै? हेतै ई आँय? बाल बच्चा के सबटा के पोसबे पालबे, ई घर दुआर हम मना नहि करबै नौकरी चाकरी ला। हमरो घरवाला कहतै जे हमहूँ मतलब कि हम कमाइते छियौ, तोहो कमो, तऽ हम तऽ खुशी खुशी कऽ लेबै ज्वाइनिंग कतौ। आ अरे करऽ अहाँ लगबै। खुशी खुशी कऽ लेबै ना, ओ कहै हम बैठ कऽ खेबो। एना थोड़ी होइ छै कि मनसा से पहिले बैसिए कहू। जेतै, आँय? बैसे जेतै। हम कहतै जो कमोगा, हम कहबनि तऽ काज नहि छोड़िहत, करत। आ भैयाके कहै छी साँय बहुके बात तेसर कोनो बुझतै? समझा बुझा के कहथुन कि आ अहूँ घरो कमाउ। अंगना के कनिया बर्तन बासन सबटा धो कऽ जइए, सब चीज कऽ कऽ जइए, खाना पीना बना कऽ। आब ओतऽ साउस सबटा करवाई, मर्दाबा बैठल रहतै से नीक लगतै? से पहिले वएह कहू ने। ने। आ मर्दाबा जेतै कमाय लए, हम घर में सबटा करितियै तऽ नीक नहि होइतै? से कहू ने पहिले। आँय? अच्छा, दुनू आदमी मिल जुट के कऽ लिहऽ। बुझलियै? तऽ खुशखबरी छै। खुशखबरी की छै? गाँव घर के संस्कारहीन करे छै ई बुढ़वा। अपने बुढ़ारी में देलकै हन घरवाली के नौकरी करे ले। ऐसा आब सब कहतै जे हम करब, नीक अहूँ बुझै करबै, से छियै। हमहूँ करब। पढ़ाइ लिखाइ नीक सब- नहि बुझै छियै। देखियौ, उल्टे अहाँ बुझै छियै, बुझलियै? हमरा सबके एहिठिन केओ नहि केलकै। आब हम जब नौकरी करे ले, से कहू न तऽ पहिले। भैया आँय? कमाइए तऽ पैसा उधार जे मंगैत रहै छी सब तऽ कमाइ नीक ले, पैसा लगैया। उधार में किया जेबै पैसा मांगे ले? कमाइ में देबै से कहू ने गुल्ला पहिले। बुझै छियै, अहाँके देख कऽ जे छै ने सब जरै छै। जरऽ दियौ ने सारके। हँ, जरऽ दियौ, अहाँ कहै सन छै कुत्ता घरवाली तऽ चललै सबके हजार तऽ। राम राम चाची, राम राम। हाँ। बाप। श्याम श्याम। की ई की भऽ रहल छै? कथी भऽ रहल छै? ऐं, दुनू प्राणी से धजि के जा रहल छियै, चाचा चाची दुनू। हँ, तऽ एहिमे खराबी कोन छै? कोनो दोसरके कनियाँके लऽ कऽ जा रहल छियै? ऐं? नहि, तोरा सबके आँखिमे पता नहि की भऽ गेलौ हँ। हँ, नहि, तोरा एकटा बात कह, हमरा दुनू आदमीके तरक्की तोरा सबके देखल नहि जाइ छौ? देखल तऽ जाइ है। हँ। बुझलियै? हाँ। ई जगह नहि सबटा देखल जाइ देह है, जड़ि कऽ लेकिन ओहिना रूल रहतै। खराब भऽ रहलै हन। रूल? काल्हि हमरो घरवाली कहै छलखिन एना बात। हम देख छियै घंटी काका के घरवाली के चश्मा लगा के, लिपस्टिक लगा के आ जाइ है दुनू प्राणी, मतलब ठुमकि ठुमकि के। अच्छा, अच्छा। हमरो लऽ चलू आ हमहूँ अहाँ साथे जायब आयब। सुन ना, हाँ, सुन ना। सुनिए ना बोरा लल बउआ, आपके घरवाली पढ़े लिखे होगा तब तो जाएगी लोक नौकरी करने के लिए ना। नहीं, नहीं, हम हाँ, मूर्ख चपाट और नहीं है। बकरी हाँ, चरवनी होगी आ सुनो तो ना, कहाँ जाएगी? आ घास छीलने के नौकरी लिए जे जाएगी। हेतौ तोरा घरवाली के तऽ संगे नहि जइहे, एहि दुआरे तोरा तऽ सकल तकल भगवान देने नहि छौ। अहाँके तऽ बड़ नीक सकल है, देखै छियै एकदम। एखनो जे सुनू छै ने, से हमरा कोनो हे? के कहत? केस के पेंट करा लिअ, बुझलियै? दाढ़ी कनि रंगा चलू, लिअ, चलू, चलू। मोछ रंगा की लिअ। बात नहि छै। हँ, तऽ जड़िते रहब। उ चश्मा हमरा लगाउ। कनिया सन जे छै कखनो तोहर कनिया नहि भऽ सकलो। ए? चल, कहियो बस पिंजरा रहि देखा जायत हो तऽ खाली पहली आ पंछी बार, उड़ि जायत। साजन ए, के ए, आंखों में ए, प्यार। के? चलो चलो चलो, कथी देखै छै अपना दुनू गोटा युग में भूल प्यार भए देखै बेटा छै। तोहर घरवाली सारे हन बात बदला सटारि देब हम। उड़ि जायत, सुनू ने, पिंजरा ओहिना खाली रहि जरैत रहतै जायत। देह। कहियो उड़ि जायत। कहियो जे पिंजरा में से उड़ि जायत। हँ, लैत रहब। यौ, हाँ। हाथी चललै अरे बाजार, सात जनम तऽ कुत्ता सात भुकलै जनम तक हजार। हमर एकर रिश्ता छै। चलू। हो मंगल भैया, ए। कालू, की कहाँ रहै छै? कहाँ रहब हो? आँय? रोज हमरा घर में झगड़ा लड़ाई होइत रहे, परेशान भऽ गेल छियै। कथी ला झगड़ा होई हो? घंटिया, घंटिया कका ले। की कहै छौ, तऽ सबके दिमाग खराब कऽ देने गाँव में। एक तऽ ई बुढ़ारी में अपना घरवाली के नौकरी दिएलकै हन, एते फैशन सजा के जेतै। हमर घरवाली देख लेलकै, आब कहै जब उ कऽ सकै है नौकरी तऽ हम किया नहि? हमहूँ बी ए केने छियै, हमर घरोवाली बी ए केने है। हम कहलियै उ नहि कमेतै, हम कमेबै, नौकरी चाकरी करबै। आब उ मारि करै कि अहाँ घरमे बैठल रहू, हमही कमायब। बताइए। बताबू। आ मर्दावा सब की कर, हाथ में चूड़ी पहिन ले आ घर में साड़ी पहिन के बैठल रह, मौगी सबके कही जेतो अपन पढ़बे ला उएह आ होतै। नौकरी करे ला जेतो। देखक। आँय? मतलब ई तोरा उचित लगे है? गांव घर के बिगाड़ देलकै बुढ़वा बुढ़िया दुनू। एको अथी संस्कार नाम के चीज है? बुढ़ारी में चश्मा लगा ले, आ बुढ़वा के हम मेकअप कऽ ले। समझलिए हन तऽ की हाँ। हँ, करतै करतै। हमरो तहूँ रास्ता में धरो भेटल रहै। तोरो मिलला। हमरो तऽ हमरे गैर बात दे, हमरे दूसे हंसे, तू जो ने तू बहू के घर में रख, एना कर, बताबऽ। ओना कर, से सब कर। एना अगर चलते तऽ हमरा लगे कि हमर घरवाली डिवोर्स नहि दऽ दे, हमरा वएह टेंशन खा हम जाए। तऽ कहै छौ एक बेर चल आँय? हमरा घर पर आ बढ़िया जाके तरीका से बेइज्जती कऽ दै छियै सब आदमी मिलके। वएह करही पड़तै। उहे ने सबसे नीक रहतौ। चल ठीक है। अपने जाके दऽ देथुन तऽ ना हमरा कानमे दर्द होतै, अहीं चलि जायब। कनिया, कहाँ जाइ छियै? जाइ छी तऽ केने चोल पर की। अरे की कहू, कहै के घरक घट्टी आ परक हँसी, परघर हँसी। की भेलै ये? अरे हमर कनिया जे ओकरा देखलकै हन ने जाइत आबैत घंटी काका के दुनू प्राणी के नौकरी, आब हमरो कनिया कहै कि हमहूँ करब नौकरी। दुनू प्राणी कहाँ नौकरी करै छथिन? घंटी काका के घरवाली करे ने। हाँ, हाँ। लेकिन जाइत है ओहो साथे तऽ नौकरी तऽ ओकरो भऽ गेलै ने। हाँ, डेली जेना पहुँचाबऽ ने जाइ छथिन, लाबऽ जाइ छथिन। लाबऽ जाइ छथिन। तऽ भेलै की? भेलै कि हमरो कनिया काल्हि से हन हन पटपट करे है कि हमरो नौकरी करब, हमहूँ करब। ई तऽ नीक गप आ छै ने। हमरो ल दू गोरा ने बर्दाश्त है ओहिमे, नीक बात केना भेलै? गाँवके रूल खराब भऽ गेलै। आँय, तऽ घरवला रहतै मतलब घर पर आ एगो नौकरी करतै? तऽ ई शोभा घरवाला दे है? घरवाला के औरत तऽ नहि कहै छी कि अहाँ घरमे बैसले रहू, ओहो कतहु कमा सकै छी ने। हिनहु कतौ कमात आ दीदियो जैथिन काम करे एहिमे कोन से नहीं बड़का होता बात छै? स्टेपनी भऽ जाइ है बहाली साथ में अकेला के छोड़े है देखै छी ओकरा साथे जाय आवे है ओ हुनकर मन छै जे हैं? अपन पहुँचाबऽ जाइ छथिन आ लाबऽ जाइ छथिन हिनका भरोसा छै ने दीदी पर तऽ असगरे जाय नहीं दिहथिन, हमरा जाय आबऽ भरोसा भरोसा नहीं है हम ई सब काज नहीं कर देबै लेकिन रूल जे खराब कर रहल हन ई से बहुत बुरा कर रहल हन गाँव देखथुन घरमे। अपन अपन सोच होइ छै भैया हिनका मन छै तऽ दीदीके काज नहि करऽ देथुन लेकिन जे करऽ दै छै अपना कनियाके ओकरा ऊपर उंगली उठाना भी ई जुर्मे छी लेकिन देखे देखाव जे भऽ रहल हन से नहि गड़बड़ है कोई जरूरी छै कि कोनो गलत करतै तऽ हम देखा देखी से गलत कऽ लेबै आँ? अरे जरूरी नहीं है अब अहाँके नहीं ई बात पता लगल पता लगल तऽ बुझबै जे देख लेबै पता हमरा छी पहिने से हैं कि ओ नौकरी पकड़लखिन हम बड खुश छी हम अच्छा मानै छी नीक मानै छी पढ़ल लेकिन हम तऽ दुखी छी पढ़ाई लिखाई संपत के सिंहार आ विपत के हार होइ छै अरे हमरा घर में जे रोड टंट बंट भरल से नहि हम की कहब हम अहाँके जब अहाँ नहि समझब तऽ अब जाओ हम तऽ झेलिए लेबै कोनो नहि तरह कहै छी। जाओ तब 200 दिए ने 400 दिए ने ईमान से करै छी लोक से भीख मंगैत पैंचा मंगैत हम ओगी चलि जेतै इज्जत से कमौतै तऽ की भऽ जायत समझ नहि हमरा आबि रहल यऽ कतेक जे छै से लेट हो गेलै एखन तक नहि एलखिन हन देखियौ एतेक जे छै से आधा घंटा लेट भऽ गेलै हमरा तऽ माथा नहि काम करि रहल यऽ की तैयार छियै कखन तैयार होल छै देखियौ तऽ पहिले कते आधा घंटा लेट भऽ गेलै आधा- जाइत जाइत जे छै से एक चल, घंटा पुरि जेतै अरे आब लोक- अगर आइ हमर हाजिरी सुनू कटि ना। जेतै हाजिर नहि कटत ने हँ कहबै सॉरी सॉरी की कहै छै अंग्रेजीमे सर के नहि कहबै प्रिंसिपल के नहि कहबै अहाँ हाँ। लेकिन ऊपर से जे छै से आबि रहल छथिन आइ चेक इन आबै वाला छलै आब की भेलै की नहि आब रास्तामे लोक घेर लै छै ने हमरा आँ कि कनिया नौकरी करै छै पूछऽ लगै छै हमरो सीना फूलि कऽ चौड़ा भऽ जाइए आ सबटा बच्चा के हमरे हाजिरी बनबऽ पड़ै छलै सब चलू, में छलै चलू। की भेलै की नहि चलू करू नहि करू किछु नहि हमरा पूरा आई है यौ की कहै छी एकदम टेंशन में रहै छी की भेल टेंशन में रहै छी हम तऽ अपने छी टेंशन में कथी छी टेंशन में से अहाँके कहू। कथी के टेंशन हमरा की टेंशन रहत हमरा सन के दुख तऽ भगवान सात घर दुश्मन के नहि दथुन बुझलियै हमर मर्दाबा की कहै छै जे आब तू की कहै छै हम बैस कऽ खेबौ आ तू काम कर गऽ बुझलियै बाप ई घंटी बुढ़वा के घरवाली नहि केलकै हन बुढ़ारी में घिढ़ारी की कहू हमरो कहैया जे हम जब आब कमाइ लए हमरा नैहरा में कुल खानदान में आइ तक कोई नहि कुछो केलक है अब आ जब हम बताउ। काज करै लए से पहिले अहाँके कहू तऽ ने। घर वाला आँय? कहे कि कमो ग ई हमरा बड़ खराब लगल हँ आ हमर घरे वाली मारि के नहि कि अहाँ घर में रहू आ हम कमायब देखियौ बताउ अहों घर में झगड़ा हमरो घर में झगड़ा सब झगड़ा के जेरी घंटी है बुझलिए गांव घर के संस्कार के हीन करे छै एकरा 10 आदमी बैठ के जा के ओकरा हाँ। दरवाजा पर कहियो घरे जा के जे अहाँ देखियौ किया गांव केना घर में एहन करै छी से फैशन जे कहू आनि पहिले। रहल है गलत कऽ रहल है घंटिया बुढ़वा के तो पता चलते जे फुर होते ने घरवाली बड़ घरवाली पर गर्व करके जा जा कमा के लाओ हम बैठ के खायब पता चलते हमरा ओहि ओकरा दुआरे की पता चलते इज्जत खोर के इज्जत रहते त एहने काज करते जे बैग टांग के जाइ छै देखियौ, अथी क के जाइ है हम अपने टेंशन में से छी पहिले समझाओ कहू के ना। तो घर वाला के हम तो घर वाली के यौ समझाइए बौआ, रहल नहि छी समझै छै दिन राति उठम बजरा करै छै अही ला लड़ाइ ए, को जखन अबै छै अंगना तखन आब कथी माथा में सेट भऽ गेलै केने गेल हरदम कहै छै जे, गेलही कमाइ ला तू हैं, गेलही अहाँके तऽ काम घरवला करै ला तू, खुद कमाइ है ने हैं? यै? छोड़ देलकै नौकरी छोड़ि देलकै हाँ अब हमरा बताउ। कहै छै आब तू हम नौकरी कमो खोजै छियै अहाँके बुझलियै? छोड़ि देलक उ भेल की नौकरी छोड़ ड्रामा देलकै भऽ हन रहल रोजी है। पूंजी के लात मारलकै हन हमरा कहै छियै तू कर ग आब कहू हम कमाइ नहीं, नहीं, नहीं जाओ, बुझलियै? हमरा कुल खानदान में कोई नहीं। केलक नहि कहियो नहि हम बाप कहियो जिंदगी नहि हम करब। देखने नहि छलियै एहन समैया एलै मरदबा अब मौगी भेलै किया हो भैया कौन विधि जिनगी बितायब रे की ई कथी खुशी में गीत गाबि जाइ छ की कहै छै आब दुनिया तेहन चलि एलै आ मर्दाबा सब हाथ में चूड़ी पहिरला साड़ी पहिरला आ मौगी सब जेतै नौकरी करै लए आ से तऽ की कहै छौ हम तऽ परेशान छियै एक की तऽ भेल? घंटी काका जे है से दुनू प्राणी के बुझले ह जे घरवाली नौकरी करे अपने जाइ है स्टेपनी में आब हमरो घरवाली आई परसू से जे हनहन पटपट करे है देखा जे हमहूँ नौकरी करब पटि गेलै गाँवमे बेमारी पटि गेलै जे बातके डर छलै सेहे बात भेलै भेल। कलुआ भेटल रहै काल्हि खुना कलुओ कहलकै जे ना बात हमरो बहुत जिद करै है जे हमहूँ नौकरी करब आब आँय? ई बताब ठीक बात भेलै ई तऽ एकदम गलत भेलै आब केना एगो की उपाय लगतै की उपाय लगतै बोलो सब कोइ मिल के बोरा के बुढ़बा जे है ने घंटी बुढ़बा ओकरे हाँ। बान्हि के बढ़िआँ से ओकरा सीधा करब ई जे बीमारी फैल जाय धीरे धीरे ओकर पुतोह कहै हमर कनिया कहै जे एना करब ओना करब नौकरी करब हमरो लऽ चलू लऽ आउ आब हेतै ठीक बात एकदम गलत बात भेलै गाँव हैं? समाज के पूजा गंदा कऽ देलकै घिना देलकै एकदम लेकिन आब पानी सर से ऊपर भऽ गेलै ई- सब आदमी चला बुढ़बा के बढ़िया तरीका से रस्सा आ बुढ़- बान्हि के ओकरे सबटा चालि धल है आ कनिया के बुढ़बा बता के कहै है जोरू के गुलाम हाँ। उ गुलाम है जेम्हर जेम्हर नचबे है बुढ़बा के उ नचबे है आ कपड़ो हमरा बुझाइ कि खिचबैत होतै ओकरा से हाँ मौगी के गुलाम भेलै मौगी के गुलाम ल जेकर कोनो रास्ता निकाल। रास्ता निकाले पड़तै, चल ओकरा घर पर। हैं? ओकरा घर पर चलत, चल। लेट भऽ गेलै। सुनो सुनो, तऽ लेट भऽ गेलै। कोन कॉलेज के लेट भऽ गेल हिनका ऑफिस के से कहत न? ए। पहिले आँय? कनिया के आनै लए जाइ छियै, समय भऽ गेल छै, छुट्टी के इंतजार करैत अच्छा, हेतै। एगो चीज कहत। हँ। ई बुढ़ारी में जे घिढारी करै छथिन से ना मर्द छथि, मर्द नहि छै हिनके। देखा से हमरो घर में जे आगि लागल छै। हमर मर्दाबा सुनत 20,000 के महीना कमाइ छलै आ से कहलकै हन जे आब हम नहि कमेबो, नौकरी के रिजाइन दऽ देलकै हन। आ हमरा कहैया तू कमोगा दिन राति अठम बजरा जे घर में ए, करै छै तू- से बड़ नीक काज तूला, करै छै। तू जे कहै छ आँय? कि बुढ़ारी में घिढारी, हाँ। तऽ हमर कनिया नौकरिए ने करै छै। हम ककरो संगे बियाह नहि ने कऽ लेलियै हँ जे घिढारी करै छियै। आब ओ मतलब बियाह करे पर आँय? मन छन, गाछी जे देथिन उठि कऽ सारा पर तऽ नहि बियाह नहि करे के हमर मन छन। तोरा आँय? नहि पढ़ल लिखल छ, औंठा छाप हेबा तऽ तोरा नौकरी हम के किया घंटा औंठा हेता। छाप रहब? आँय? हमर कुल खानदान में केओ ए, नहि औंठा छाप कुल है, खानदान। निकालथिन। हम सब औंठा से, हम सब पढ़ल लिखल शिक्षित परिवार के छी। बाप रे बाप, कुल खानदान शिक्षित के बेटी छी, परिवार। बुझलखिन? हाँ। कोई पढ़ल मर्दवा लिखल खाय, नहि, मर्दवा जब कमाइया, समाज मौगी के बैस के खाइया। मर्दवा हैं? कमाइया, मौगी बैस के खाइया, तऽ मर्दवा नहि कमेतै तऽ हमर मौगी कनिया कमेतै। कमाइ छै। ओकर के- जकरा जरऽ के छौ तकरा जर, बुझली ना? सुनू ना, जरत नहि, जाहि दिन भागि जायत कि ने तखन माथा हाँ, मस्ताव, तब अपना बुझब, कुल खानदान में बुझलियै देखी ना? ने कते भागल छौ से, कुल काला खानदान से में भऽ देखी ने जेतौ, कते भागल छौ गे। बुढ़वा हैं? काला से हैं? भऽ जेतौ। आ घर में रहि कऽ तोहर कते बाप कते भागतौ, घर के तोहर बाप फोड़ै भागतौ, छी। हम तऽ इज्जतदार छियै। है तोहर माय हमर भागि जेतौ, कनिया तोहर नौकरी बहिन करतै। भागतौ, बुझलिही निर्लज्जा पैता बेसर। रे जे जे बात सुनै छी तऽ आर डर होइ है। ये भौजी, लाली भौजी, सुनू सुनू, अहाँके तऽ हर समस्या हम बतबै छी। ये आब कोन समस्या पड़ि गेल जे? कनि हमरा आगना जाके हमरा घरवाली के समझेतियै बुझेतियै से नहि। की भेल? ए घरमे झगड़ा ठानने है ये। झगड़ा? घंटी बुढ़वा के। हाँ। काकी नहीं है उ ललमुनिया? हाँ हाँ। उ तऽ आइ काल्हि नौकरी करे है। हाँ, नौकरी बेचारी धऽ लेलकै। हाँ, आ हमर घरवाली ओकरे देखलकै नौकरी करैत। हाँ। कहे हमहूँ करब, अहाँ घरमे रहू, हमरा धराउ। तऽ कतौ भेटै छै नौकरी तऽ धरा दियौ ने। अहाँ घरमे किया रहब? अहूँ करब काज। नहीं, ये काम हम करे ला चाहे छियै, हम चाहे छियै हमर घरवाली नहीं करे। इएह कनि समझेतियै बुझेतियै नहि? समझैतियै, आजकल के औरत कोनो मूर्ख रहै छै जे ओकरा समझाबऽ जब जा। नहि कहै छै। अहाँके एहि दुआरे एगो कहली कि बात जे अहाँ समझेबै, अहाँ सब- उल्टे ना हो ना, बाप रे, ललमुनिया काकी जे काज पकड़लै तऽ सब जे तबला बजबै छियै किया? अपना अपना मौगी के सैंत के रखू ने। अगर नहीं काज करऽ देबे के मन यऽ तऽ सैंत के रखियौ। सैंतले है ना। ओकर ओते पुराबा करियौ, चारि गुना कमा के ओकरा दियौ। कमेबे। सब शौक एते ओकर पढ़ल पूरा लिखल छै, करियौ। आइ निकालि नौकरी होबे करतै, ओकरा सब पुराबा करबै। आब ये कोन कमी है ये हैं? आ उ करतै। जब आ बताउ, कमी नहीं है तऽ कहै किया है कि हम काज करब? आँय? फैशन दुआरे उ जे ललमुनिया सज काकी- सवर के जाइ है ना, देखाबै है। घंटी काका बूढ़ भऽ गेलखिन, हुनका से हम सुनै छी कि मोतियोबिन भऽ गेल छै, नहि सूझै छै नीक जकाँ। हँ। तऽ अपन घर के काज जे होइ छै से करै छथिन आ ललमुनिया काकी अपन ऑफिस के नौकरी हाँ, तऽ देलखिन, उ अपन जे घर करे चलै है से छै। करे, ओइसे हमरा कोनो माने मतलब नहीं है, बुझलियै? ना, मान मान मर्यादा प्रतिष्ठा के लेल आदमी की करतै जे भीख मांगऽ लगतै? भीख मांगते आँय? से घर ठीक, में लेकिन नून इज्जत चाटि के जाए मर उ ठीक जेतै। नहीं, बुझलियै? हम समाज के देखाबा ला, समाज के नाव कहावा ला, हम समाज से नाव कहावा ला हम नहीं अथी करै छी। कहै छी गाँव ला तब नाव तऽ लगा अहाँ के एहन चू। जेबे नहीं करब हमरा आ जाउ, और ए, सिखा केला पढ़ा जाउ, देबै अहाँ। केला जाउ अहाँके घरे? कैला जा हाँ? नहीं हम आयब। सरपंच छी, हाँ, अहाँ तऽ सरपंच और छी। सिखा देबै। पंचायती केला घुमै छी कि दन ललमुनिया सबके बिगाड़ देलकै, अपने भल्ला जगह तर पड़े गाय। गाँव में घिना देलक एकदम आइ लोक के। जा बुढ़वा यहाँ पर माथा पर चाचा। हाथ झपै है। तऽ नाक ताक शुरू के भैया जा, की भेला? बहू के नहि गेला छोड़े ले आ की लाबे ले? की भेली? बजबो ने करे है। बहू रहतै तखन आनै लए जेबै। बहू रहतै तब तखन जेबै? की भेला बहू कतऽ गेलै? जब बौए भागि गेलै तऽ केकरा आनै लए जेबै रे? बहू भागि गेलै? तू तऽ घरमे है। ला देख हा, जे बात के डर छलै से बात भेलै ने, आँय? स्नो आनि कऽ दै छलियै, पाउडर आनि कऽ दै छलियै, लिपस्टिक आनि कऽ दै छलियै, पाइ दै छलियै, बाजारसँ नवका नवका नुआ आनि कऽ दै छलियै। एकटा बड़का मोबाइल 10,000 15,000 में कीन देलियै। सबटा तोरे भरि राति ककरा से गप करै छलै पूछिए तऽ कहै ऑफिस के फोन छै, हेड मास्टर फोन करै छै। हाँ हाँ हाँ, हाँ। तऽ मन तऽ से सब पहिले बढ़ा तोरे देने। कैल धैल है। हाँ। भैया रास्ता में जे कहलिए कि भैया हो नहीं जाए दहा दिन समय खराब है, कहीं भाग जेता उड़े जेता, हे हमर बहू एहन हमर ले लाब ले ला आब। हौ। आँय? हमरो भेटलै, हमहूँ कहलिए। हाँ। हमरा पर जे नाच करऽ लगली तू जरै छै बोरा हमरा देख तोरे के। सबके शराप पड़ि गेलै। हमर सबके रे कथी? चार तो केहन सब भगेला। भारी, केहन भारी, हम हमरा कथी घर वाली के तो सब भगेला। बहु पहिले से एकोटा अपने के नहि फरोड़ छोड़बौ। छला। अपने सब पहिले से पर- फरोड़ छला सब बहु। पर पुलिस केस करबो साथ चल। हमरा सब पर सब पर पुलिस अपने केस नहि करबौ। चल आबत अहिना से हैं? दोसर सबके गौआ सब हमरा से हमरा घर वाली से जरै छला। हैं? के बगला नीक रे तोर भेला। भेट किया टेर? हाँ। हमर वंशे टेर। हाँ। अहाँके वंशे टेर है। टेर। हाँ, हमर बस टेर है। जान बुझ के उड़ेबे नहीं होते, उड़ाड़ देने होते, रुपया ल लेने तो उड़ाड़ देने होते बहू। हे, पता भागला, नहीं। भागला। जे इंसान मौगी के नौकरी धरा सके बहू के उड़ाइरो सके रुपया के लिए। रे कुछ भी कर तऽ सके। हमर मौगी उड़ा रहे है। हाँ। हाँ, तऽ सबके पति मौगी तऽ उड़ा तू। जेतै ना। पति तऽ किया उड़ाते? हम सब- हमर सबके बहू जेतै नौकरी करे ले, घर में बैठा के खिएबै, नौकरी कर नहीं जेतै। चलू, हमरा आ माथा भात मन कर- तमसा। भाग, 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 भाग। केना कोई अपना बहू के नौकरी करते गए बहू गए बहू।